यऽ नजदीके में छै चलि एलियै आब कोनो टेंशन नहि लाब हे ओहिठिना जेबै ने तऽ कोनो बात नहि बहुत घर आराम में केओ नहि ने यऽ ना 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 कोई नहि छै अहाँके बुढ़िया तऽ मरि गेल यऽ कहलियै हँ हँ मरि गेल हे ओ होतै बुझियौ मरिए गेल हे तेहन बात व्यवस्थामे छै ओहिमे कोनो कमी नहि छै हाँ, तब ने हाँ। अगर बुढ़िया रहती तऽ हम कथी लए बियाह करतियै सेहो बात है आ आ ओहिठिना ओकर वाला जते भी सबटा अहाँ महारानी बनि के रहबै घर में हम जते जे जेवर ऊपर गहना पहनबै हाँ। तऽ लागबै मलकाइन नाचि गे माय गे माय ठीके है ठीके है सबटा गहना चलू बुढ़िया वाला राखि छोड़ने छियै आ वहीं लेबै हाँ, अलमारी हाँ। खोलि देबै हाँ ये ना सुनू ना वही खातिर तऽ हम आयल छियै हाँ, जे लेबै आ निकलबै हाँ, हाँ। ठीक है ठीक है चलू ये घर है हाँ हाँ ए, अलमारी खोलि के लऽ लेब हाँ। आ घर से निकलि जायब हँ आर आदमी दूरा पर एबै देखलो सबके देखेबै होते होते पीन के झमकेबै चलू आओ तब झमकेबै पीन के हम गहना कोनो बात नहि कोनो बात नहि। बड़ सुंदर है हाँ सब चीज आब अखन तऽ हम रानी बनबै ए, कनी दिन एकदम मे। ए अहाँ ए अहाँ रानी हम राजा हाँ, हाँ, चलू ना हाँ चलू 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 रख दो दो हमरा सब ना बारहो मास दुखे दुखे मरैत रहतो सतीन के नाम कहतो आ तखनिए सब दुख भऽ जेतै अरे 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 ई के छियै रे राम गेल ना रे ई के छियो अरे तू कह ई के छियै ई लोग छियै मैं छियै तऽ ई तू हमरे अंगना में सुतबै रे लावली नहि चिन्है छियै आब अनजान भए गेलियो अनजान के बच्चा उठा के ले बोल हटाओ रे एकदम के छियै कहू ना हैया गे देखी गे देखी गे बे मामा चंदन बा बेटा छियो हम हमरा कथी जो हाँ? अरे बेटा के बात छोड़ ना पर एकरा उठा के ला ना जो मैं छियै हमर तऽ कतऽ जेतै अच्छा अपना के ना लो जो अहाँ अहाँके बाप छी हमर बाप नहि छै तऽ के छियै यहाँ के बाप छियै की क्या कहिए मैं छियै अहाँके माय एकर मतलब ई घर वाली छी नहीं अहाँके नहीं ना सुन, ये अपन घर छे अपना घर है स्वर्ग से सुंदर हो। तो इस घर में ई मच्छर क्या कर रहा है हैं? अरे स्वर्ग में कहाँ से आया मच्छर ये मच्छर अरे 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 स्वर्ग में कहाँ से आया मैं पागल हो गया रे ईश्वर को। पागल तू बनबै छी केना का तू बनबै छी पागल बुढ़िया देखी देखनी हम सब दुख ठीक भेल चलि जाइ छै हाँ हैं आ तोहर लाबै छी तारा कहाँ से ठीक भऽ गेलो रे एखनी ठीक भऽ बता गेलो भए गेलै बुढ़िया यार पागल भऽ गेलै ई देख बराबर ठीक है तो ए हम नीक एकरा करै छौ। पकड़ ने एकरा पकड़ ने चलो दही ना। शुभ ना शुभ भऽ रहल है रे हैं रहू ने ए, शुभ नहि ना भेटलो कतौ। शुभ ना हमरो शुभ साला भऽ के हमरो लटलाहा बुढ़लाहा नहि भेटलो। अरे बुढ़वा दही ने हमरा, दही ने। अरे अखनी माँ बीमारी ठीक भऽ गेल अखनी बीमारी ठीक भऽ गेल रुकू रे ना रुकू ना ये ना सुनो ना हाँ। कथी कहलिए हाँ। से दे थर बुढ़िया थर के खाबै छौ तिजौरी तोरा कतऽ है तिजौरी पूरा अलमारी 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 में अलमारी में हाँ। तो ये ना सुनो ना हाँ। हम जाइ छी कनी गहना सोना पीन के आबै छी बुझलिए चाबी दऽ दियौ चाबी लऽ लू आ जाओ छिपे ई सब देख के हाथ जाओ जाओ दे थर थर खाबै छौ, रह ना म्या, रह ना तू। नीक से लाब नीक से कतऽ छौ धियान, कतऽ छौ धियान? ओकरे रे ओकरा कहै छियै कथी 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 चाहिए ई कथी छै निकाल अरे माला निकाल निकाल अरे बियाह चलिए केस मदिना उड़ि गेल छै कपार में ई हमरा कुछ न छलै ए पटक पटक मन खराब होइत रहै छै कहै छौ धकाई आब नहि जानब हमरा ई निकाल हाँ ये माय गई लमलिए अरे हाथ ना ना कथी कथी मना करै छी हाथ ना वाला कथी वाला करै छी डार्लिंग रे डार्लिंग ये ना सुनो ना हाँ का पागल छै हे ये ना सुनो हम अहाँके माय कहै छी हमर माय दाखिल छै न हाँ। हाँ। तऽ अहाँ बुढ़बा संगे खुश रहू बुझलियै हमर काम भऽ गेलै हम जाइ छी तऽ जल्दी जो- जल्दी जल्दी- माफ करब हो जो गेल। जल्दी निकाल माफ करब, निकाल कत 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 गेलै जतऽ जाके रहतै कत उ चलि गेलै गेलै। अते मेहनत कऽ के ओकरा मंदिर में लावलिए बियाह के लिए उ चलि गेलै रे अगो दे हाथ गहना लऽ के चलि गेलै रे गहना के लगे चाबी तऽ तोरा न छलौ तऽ गहना दऽ देलियै चाबी खजाना के चाबी दऽ देलियै देखी गई अगे बा हम करिए हम ई चुनी 17 टा क्या क्या लावता या चाबी खजाना के देना पुत्र साला के भागल चाबी देना रहे रे हाँ। खजाना लऽ के चलि गेलै रे घर में की है क्या सुन पगली के बाबा पागल केला हमरा जोर जोर है वो ना कता हुलकी मार वो ना दौड़ ना दौड़ लागल लागल वो अरे अरे भाग रे भाग रे कते दूर आ गेलै हम देखी ना देखी चोटे मन ठीक है तो चोटे खराब है छौ गे। अखनी एलो तो तोरा मन ठीक भए गेलो ना। एगो देह थर थर के आबै छौ हमरा। ओहि से पहिले हिम्मत कए के बुढ़वा के मनोबल के बढ़ाने देबे अगर मत रोकबी रोकबी सब सोना चांदी चलो बक्सा में 5 भरि सोना जमा गेलो। गे पैसे पैसे करते हो, पैसे पे क्यों मरते हो? मांगैत रहै छौ तऽ दै छौ कोनो चीज निकलै छौ? वएह दशा हेतौ भने ओहिना ओहिना तू काटैत रह, सबटा लए कऽ चलि गेलो। एगो जौड़ी छलै कुमार, सबटा गहना ए उ बियाह कए के गेल रहै, ठकै ले आयल, ठकै ले गेल रे, ठकै ले गेल रे, एना मना चलका लेलकै देलका चलि गेलै। तोरा कहै छौ मैया। एगो हमर अथी छलै गो, एगो बाली टीका बगे सब छलै, सब लए कऽ चलि गेलै। सबटा के बौआ नहीं लगे तो ई बुढ़वा, हम तऽ कहै छियै बुढ़बे काल छै बीचमे बुढ़वा, आ बुढ़बो नहि तोहे छी काल। एक रति लोग खेते पीते पैसा के जोगा जोगा राखतो, आ बुढ़वा के लाल बिल कटबैत रहतो। जो जहिना दशा हेतो हमर की लेबी।